उम्मीद छलैक जे नव बर्खमे लोकके ठंडसँ राहत भेटतैक, सूरजदेव दर्शन देता, जनजीवन सामान्य हेतैक। मुदा बिहार सहित मिथिलावासीक एहि उम्मीद पर धोइन बढ़ले जा रहलैए। मने बिहार में ठंडक कहर जारी छै। राजधानी पटना सहित भागलपुर, मुजफ्फरपुर और मारिते रास जिला में आइ भोरे सँ कुहेसक व्यापक प्रभाव देखल गेल। विजिबिलिटी एकदम कम भऽ गेल अछि आ कनकनी अनवरत बढ़ले जा रहलैए। की छैक ठंडीक टटका अपडेट, कहिया धरि रहत ई कनकनी, एहि वीडियो में सबटा गप सविस्तार कहब। मुदा ताहि सँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। मौसम विभाग के मानी तो एखन ठंडी आ धोइन दुनू बिहार सहित मिथिला में डेरा खसेने रहत, से लोग के बेसी सतर्क रहबाक बेगरता छै। राज्य भरि में कुहेसक भयावहता के देखैत ऑरेंज अलर्ट जारी कयल गेल अछि। मौसम विभाग जनौलक अछि जे बिहार में एखन सतह से 1.5 किलोमीटर ऊपर धरि पछिया हवा चलि रहल अछि, जाहि कारणे ई 5 जनवरी धरि राज्य में हाथ नहि सुझावला धोइन पसरल रहत। एकर अतिरिक्त कुहेसक संगे संग तापमान सेहो खसि सकैए। हालांकि मौसम विभागक पूर्वानुमान छै जे 4 जनवरी धरि पारा स्थिर रहत, मुदा 5 जनवरीक राति में तापमान 3 से 5 डिग्री सेल्सियस धरि नीचा जा सकैत अछि। एहिसँ फराक जब पिछला 24 घंटा गप करी तो न्यूनतम तापमान में 2 डिग्री वृद्धि देखल गेल अछि, तो ओतहि अधिकतम तापमान 5 डिग्री नीचा खसल अछि। एहि क्रम में हवाक रफ्तार 4 किलोमीटर प्रति घंटा रहल। सोम दिनक गप करी तो बिहार में अधिकतम तापमान 16 डिग्री सेल्सियस रहल, तो ओतहि न्यूनतम तापमान 8.2 डिग्री सेल्सियस नापल गेल। मौसम विभागक कहब छै जे बिहार के ऊपर एखन चक्रवाती हवाक प्रभाव छै, से एहि तरहक ठंड देखबाक लेल भेट सकैए। से एहि ठंड के देखैत बिहारक अधिकांश जिला में 7 जनवरी धरि स्कूल सबके बंद रखबाक आदेश जारी भेल अछि। मिथिला चैप्टर सेहो अपने लोकनि सँ अपील करैत अछि जे ठंड सँ बचि कऽ रही आ एहि धोइन वाला मौसम में ड्राइविंग करैत काल अपेक्षाकृत बेसी सतर्क रही, सुरक्षित रही आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखन सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे mithilaChapter.com पर सेहो विजिट करी। वीडियो पूरा देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।